छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। बिसहरके जे लाबा दूध चढ़बै छी तेकर मंत्र लऽ कऽ अपने सबके उपस्थित भेलहुँ हँ, से सुनू। आ पात जे खोटै छी, बड़ जे फेकै छी, तकरो मंत्र लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, से सुनू। तऽ बिसहरके जे लाबा दूध चढ़बै छी से पहिले सुनि लिअ। 3 बेर ई मंत्र पढ़ब आ 3 बेर लाबा दूध चढ़ायब। लाबा धऽ कऽ तखन 3 बेर घुमा कऽ दूध चढ़ायब। तऽ सुनू। जेहो बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जाय बड़ी दूर। जेहो बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जाय बड़ी दूर। जेहो बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जाय बड़ी दूर। लाबा दूध चढ़ा कऽ, लाबा धऽ कऽ दूध चढ़ा कऽ ई मंत्र पढ़ि लेब, जलसँ उसरगि देबनि, तखन भऽ गेल। जखन पात खोटै छी आ बड़ जे फेकब तऽ 4 बेर 3 बेर पाछाँ फेकब तऽ 3 बेर कहबै, 3 बेर जे फेकब पाछाँ तऽ कहबै अहाँ अपन बड़ लिअ, आ आगाँ जे फेकब तऽ कहबै हमर मर दिअ। 3 बेर फेकब पाछाँ तऽ अपन बड़ लिअ, आगाँ फेक कऽ कहबै हमर मर दिअ। लास्ट बेरमे जे 1 बेर रहत से आगाँ फेक कऽ कहबै हमर बड़ दिअ। बड़ मंगलखिन तऽ बड़ दिअ कहि कऽ 3 बेर पाछाँ कहबै अपन बड़ लिअ, आगाँ फेकब तऽ कहबै मर दिअ। फेर 3 बेर जहन भऽ जायत आगाँ पाछाँ कहि कऽ पाछाँमे कहबै जे अपन बड़ लिअ, आगाँमे अहाँ फेकब अपन मर दिअ। फेर लास्ट बेरमे आगाँ फेकब, 4म बेरमे 7म बेरमे कहबै कि हमर बड़ दिअ कहि कऽ गोर लागि लेब। चाहे अहाँ बड़ फेकब तऽ आ चाहे अहाँ पात खोटब तऽ बायाँ हाथके एहि बीचवला जे होइ छै अनामिका अङ्गुली, ओहिसँ अहाँ खोटि कऽ आ फेक देब। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ, जाँघ तरमे जाँतल रहत ताहिके फेकऽ पड़ै छै बड़के पात। केशमे के लागल रहिए जाइ छै, एकटा केशमे लगबै छियै, एकटा जाँघ तरमे जताइ छै। एहि वीडियोमे इएह छलए। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।